मोबाइले चलबै मे नहि रहै छियै, अथिये करै मे नहि रहै छियै। कोनो कम सम्पत्ति छै हमरा बाप पुरखा के? अपना आरके बेटा पुतोह अपना आरके दुइए गोरा छै, एकटा बेटा एकटा पुतोह, आ बेटी छै पाँच पाँच टा। तऽ बेटी छै तऽ पाँच के पाँच। एकर की मतलब? बेटी छै तऽ अहाँके भारी लगे। सैटा सैटा जे की कहै छै जे धन सम्पत्ति दए देतै ओहि सबके नाम रौद छै पर। मुनका गमछा लऽ लहल जाइ छै। सभटा जे खेत पथार दए देत ओहि सबके नाम पर तऽ की लए बड़ी पपिया मन छै लेकिन यहाँ पपिया मन छै। बुढ़वा काटि देलकै बेटी के सम्पत्ति। ए बुढ़वा बुढ़िया काल्हि काल्हि की जाने गेलियै, एकरा तिया ना ओना हैत तुरंत अथी कर देत। सोच आब छोड़ी एबो करै छै ने। आबै छै कते नहि देखै। राम दुलारी छोड़ी धुतरी बा ये तते नामो केहन राखल ये। छोड़ी बड़ी दुलारू छलै ताहि खातिर ये। आ बड़ बड़ अहाँ कोनो भाज करबै कि नहि करबै? बुढ़वा बुढ़िया नाम पर से अपना नाम पर खेत पथार लेबै कि नहि लेबै? कहबे ने करबै, खून करे वाला छै बुढ़वा के, की करबै? कंठ चापि देबै, मारि देबै? किछो ने कयल हैत। हे तेरी। कहल हैत कि नहि हैत? कहैत कहैत तऽ 5 बरस बीत गेलै। ओ छोड़ी आबै छै गुदुर गुदुर, दुनू बा बेटी की करैत रहै छै बुढ़ियो ओहिना ओहिमे करैत हम हम करैत मिलबैत दए रहै छै। देत, लैत रहब की लै छी। ए जमीन तमीन देला बात नहि करैत हेतै। हँ, नहि करै छै तऽ कोनो गारंटी छै ओहि सबके की करत आर नहि करत? से तऽ ओ छोड़ी के हम अपने जानि कऽ बड़ी गरीब मे के बियाह कए देलियै, ओकरा कतहु कुछ नहि छै। धान के लोभ छै कि की छै क्या? अहाँ सब बुझि गेलियै, हम कुछो नहि कयल हैत, बुझलियै ने? आब हमरा अपना अपन तरीका से जेना कहै छै तेना हम ओहिना तऽ ओहि अपना छोड़ी के नाम पर बियाह मे खेत यहाँ नहि कहलियै करबै। यहाँ सक नहि हेतै कुछो कयल तऽ हम कए के देखा देलहुँ हँ। सबसँ गरीब गाम मे घर मे जाके ए बियाह कए देलहुँ। सबसँ गरीब कम आ फेर पैसा कहै छै नहि हेतै, हमरा नहि हेतै तऽ यहाँ जा ओहि छोड़ी देमे जेना साइंस लगेलियै ने, हँ। यहाँके जे होइए से कर। हम अपने बुढ़वा नाम पर से अपना नाम पर हम संपत्ति लाइए के रहबै। गमछा लाउ, लाइए ले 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 रखैत रहब ने, तब हम बुढ़वा बुढ़िया के देखबै छी। पहिने लिअ दिअ ने हमरा। बड़ी कटकपुर जनी जाइ छै, देहमे मोह से केना दिमाग केना के ओते चलै छै थाहे ने पा। बुढ़वा के तऽ देखऽ नहि चाहै छै। सम्पत्ति जेना दुइटा भैयारी रहल तब ने ककरो दए कथी देतै। घुनुर घुनुर करै छियै यार? नहि यौ, गमछा कहै छै देरी भए गेलै गमछा। ओहि भेदै कुछो वएह लऽ। कथी घुनुर घुनुर करै छियै? नीक बात कहै छी तऽ लगैया दए दए तऽ की लाख रहबै? लिअ लिअ, अहाँ अपनो दिमाग चलाउ ने केना की होइए। हमरा अपने जेना के हम सेना के तऽ लाइए के रहबै, देखैत टा रहू ने। आइ बुढ़बा एतै कोनो आ आइ भरि दिना नहि आब अहाँ अङ्गना। ए नहि, एना सुनू, आइ काल्हि ने अहाँ हमरा पर बेसी अथी नहि करब, बेसी करि कऽ घरसँ बाहरे रहब। हम जाइ छी, हम हमरा भरि लगन छुट्टियो नहि यऽ। साबुन लेलियै, हैया जाइ छी हम लगा लए। ओ की छियौ? साबुन छियै कपड़ा खींचै वाला, हम देहमे लगबै वाला नहि लगबै। हे हम इएह साँझमे फेर चलि जेबै। आइ हम ओतऽ। कतऽ छौ? आइ कतऽ छौ? आइ कतऽ छौ? कथी भेल? चढ़ल गेल छौ? कथी भेल? की छियौ ओ? हँ, साबुन छियौ। हँ, हम तऽ नींद आयल छै। ए, रातिमे जगल साबुन रही। छियौ। हम कहलियै साबुन ला, साबुन हैं? देखै छी कोचिए देबो। ला ने साबुन तऽ देह भस जाइए नींद से। साबुन लेतै, ओ तऽ कल पर छै, जो ने लिअ। कल कल के भंगठल छै। हँ, भंगठल छै, मन मेल तऽ एबे ने करैयो आ बात बनबै। कोना छी कल गो? बाबू, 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 कोन चलि गेलै? जे खोल आनमे पटिया। की कहै छ? कहै छै कतऽ गेल रहै? गेलियै दुआर पर, देखलियै छोड़ा सब गेल छलै। दुआरि पर गेल छलै? हँ हँ, कोना गेल छोड़ा? राम खेलना कोना गेलै? ओ गेल दै बना नहाय लो। ए, ओकरा लहाइए आ खाइए के छुट्टी रहै छै, माल भैंस दुआर पर बान्हल रहै छै, ककरो ने देखै छै। ओते दूर से लड़ि के गेल हेतै। हँ। टांग दुखा नहि नहि, छोड़ दे, छोड़ दे। आइ झाड़ि दै छै, किछो नहि हेतै। कारण कोन छै ये? कथी कहै छै, जाइत दै छियै। छोड़ दह ने, छोड़ दह ने, तू नहियो जात तैयो हेतै। जाइत दै छियै। की भेल से कोनो कारण? नहि, कोनो कारण न कहलियै बाबू, जाइत दै छियै। कपार पर नहि नुआ नुआ लिअ पड़तै। ई बात हमे कहब जे कपार पर नुआ लिअ पड़तै कि नहि लिअ पड़तै? तैयो चलते कहै छै लोक सब। नहियो लेबह तैयो चलतै। तऽ छौड़ा चलि एतऽ कोनो से कहै छै नहि नहाय लए लेतै, गेल छै। राम जाइत दै छै। नहाय लए गेल छै आर तोड़ि कऽ कनि एने रहऽ दह ने, एने रहऽ दह ने। कोइ चलि एतै अङ्गना, चलि एतै कोइ। नहि एतै कोइ। धिया पुता कोइ चलि एतै, कहतै बुढ़वा के जाइत टांग दै दाबै छै। छै। जाइत दै छै तऽ की भए गेलै? ओ की कारण छियै तोरा से? कारण रहतै तब कुछो करबै। मोन ठीक छ कि नहि? कहै छै लोक सास ससुर के सेवा करै छै तऽ नीक होइ छै। तऽ सेवा करै छै रौद मे बैठ कऽ? कनि मनि रौद ला देख, खसि पड़ै छै, की करबै? अरे बाप रे, पिछलौआ लगै छै साड़ी छै कोनो ने। भाँज जरूर छै। खसि पड़ै छै, छतलौआ छै ने, खसि पड़ै छै। ना ना, ओ टांग जाइ दै छियै। कथी का कोनो काम छ से कह न। नहि नहि, कोनो काम छै। ओतऽ दुआर पर लागै छै के मिल। दुआरि पर रह, हम देखै छियै कनि। हँ, अरे ढोलबा रे, रुक रुक रुक। हँ, ले आबै। अरे ओते दुआरे बैठाबै छियौ। आब तऽ बुढ़वा के कोना के पटियाइए के रहबै ने। रुक। बुढ़िया नहि रहै छै। आया बड़ी बुढ़वा के रुक। की भेल कन्या? की भेल? की भेल? की भेल, कह न। बड़ी जोर से कपार में दुखाइ छै। कपार दुखाइ छै तऽ छोड़ा कोना गेलै? कहै तऽ ओकरा दवाइ तवाइ लाबि देलै दोकान से तऽ नहि हेतियै? चलि गेलै बोनाट जाम में। ए, उ तऽ एक नंबर के कीर्तनिया भजनिया भए गेल छै, चलियो गेल हेतै। अच्छा रुक, हम दवाइ लए कऽ आबै छी, दवाइ लए कऽ आबै छी, रुक। कनि कपार दाबि दियौ ने। कपार? हँ। आर तोरी के आब की करबै? पुतोहु छियै, मरि जेतै मरऽ देबै? आहा हा आहा, ठीक भेल? हँ, बड़ी लरम लागै छै। अरे तोरी गेलै तऽ ले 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 ले, आहा। बाबू। हँ, की भेल? बैठ बैठ ने। हँ, कह कह, की भेल कह। एकटा तोरा कोनो चीजके कमी होइ छ? नहि, से तऽ कमी नहि। तऽ तू टेंशने छोड़ि दह ने। हम जखनी कोनो बूढ़ भेल छियै? किछो कहबै तऽ मानि जेतै? वएह 50-60 बरस भेल छै, सएह भेल छै। किछो कहबै तऽ मानि जेतै ने? तऽ मानबै ने, घरके सदस्य ने तू, मानऽ पड़तै ने। चाहे बेटा हो, पुतोह हो, कोइ हो, तऽ मानऽ पड़तै ने। नहि तऽ कोइ नहि रहतै ने। हँ। एकटा गप कहबै? हँ, कह ने, कह ने, कह ने, तू कह ने। साँचे से मानि जेतै? हँ, मानि जेबै। आ, हमर हँ। क्रिया खा कऽ देतै? तोहर क्रिया क्या खाइ छै? तू कह ने, तू की कहै छै? साँचे से? हँ। नहि, हमरा अथी वएह पढ़ै छियै ने हमे, ओहिमे एकटा कागजमे साइन करै रहै। साइन करै लए? देखऽ, हम पढ़ल लिखल नहि छियै। छाप लगा देतै तऽ भए। वएह तऽ कहलियै, पढ़ल लिखल तऽ हम नहि छियै। आ कोन कागजमे छाप लगेबऽ, नहि की करबऽ? स्कूलमे छियै, कैंपसमे दिअ पड़तै। ए, ओहिमे कथीमे ने कहै छलऽ तू? हँ। पढ़ै छियै तहीमे? हँ। महीनामे दुइये तीने दिन स्कूल जाइ छ? नहि, कहियो काल मात्र जाइ छै। एते रहतै, हम नहि खाबै छी। लोग जे कहै छै से बुझा पड़ै छै। आब सेंटरमे आबल जाइ छै, जरूर कोनो भाँज छै। कुछो, घरके इज्जत घरे रहि जेतै, ठीक रहतै। घरके इज्जत घरे रहि जेतै, ठीक रहतै। कोनो टेंशन, जे हेतै देखल जेतै बादमे। छोड़ो तऽ छै गजनेरे बकनेरे, छोड़ो, ठीक रहै तब ने। आब कोनो चीजके कमी तऽ नहिए हुअ दै छै। बाबू। हँ। चलू घरे। आ चलि एतऽ तऽ छोड़ा ओने कहै नहि छै। ये तऽ काल्हि तलिक नहि एतै। ए, अठजाममे गेल छै ने? हँ, चलू। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, चल। कोइ एबो नहि ने करै छ? नहि, नहि आबै छै। बाबू। की आइया। करऽ पड़तै? ई हमर कैंपस के अथी छै। सुनऽ छाप कन्या, तू लगबऽ हमरा मनमे रहबऽ ने। पूरे हे जे जे करऽ कथीमे पड़तै। छाप लगऽ पड़े, की करऽ पड़े, नहि करऽ पड़े, गहना हैं? जेवर कम छै हमरा? सम्पत्ति जे सब हमरा तोरे छियह। हमरो तरफ से कोनो कमी नहि हेतै। जे जे करऽ पड़तै, तवा भुजवा जे करि कऽ जे खाय लए जे दिअ करऽ पड़े, पड़तै। कोनो चीजके टेंशन तू हँ, नहि ले। कोनो चीज के ओहि लेल टाका हम नहि मानबै बेसी। हँ, तऽ एकरे टा मानबै बेसी से। बैंकमे कते टका छै बुझलह? कते? चोरा के राखने छियै 70-80 हजार टका। 70-80 लाख? 70-80 लाख टका चोरा के राखल छै। राखने छै? तऽ सब तोरे हेतऽ। साँचे से से? हेतै। हमे कि नहि? हमरो जे जे कहतै से। हँ, एकटा चुप। से अखनी लोग देखते। है, लोग की देखते? आइ लोग चलि कतऽ एतै। है तोरी आइ कुछ चलि एतै। नहीं, तू छोड़ दो, जाइ छौ सही। नहि। नहीं करबो तू, हाँ, से बुझ जा। ए। ठीक है, कहै छै है। कहि देतै। नहीं, सुन, कहै छै कहि देबन तोरा, जे जे में छाप लगबऽ पड़तै। टेंशन के ले तू। टेंशन कर नहि दिहे ना ओ कैंपस के छियै ई साँझ खिना नहि एतै ओ। देखो एकेटा चुमा दे एकेटा चुमा बाते नहि बुझै छै। भए गेलै ना जे जे में सही करऽ पड़तै कथी करऽ पड़तै ताहि पूरा सही कए एतऽ एहिमे लिखल छै कहाँ किछो आउ कतऽ एहिमे लिखल छै कहाँ नहि लिख लेतै मास्टर कहलकै हम अपने लिख लेबै आँय? से कहलकै ई जे छै से ककरो कहिह नहि लेकिन नहि नहि छोड़ो के केना नहि कहिह ककरो नहि कहबै छोड़ा छै घसने रे लेकिन बड़ा तेज सेहो बात नहि कहिह बुझल ने हँ बुझल अच्छा कहिह नहि ककरो जे ले बुढ़बा तऽ बुढ़वा से साइन करा लेलियै देखली हमर आइडिया सब आइडिया फेल भए जाइ छै मगर ई छोरी कनिया? वाला आइडिया हँ घरेमे छ हँ घरेमे छै की कहै छै जे हमरा कोनो नीके नहि लगै छै एम लोग भेज हेतै एको रत्ती आब तऽ हमरा मन दुआर पर नहि बैठैत नहि ककरो से गप करैत किछो नीके नहि लगै छै घरमे देखै छियै बुझल बड़ बजै छै के छै घरमे नहि छै देख देख करै छै केना केना बुढ़वा एके देख एके देख करै छै केना केना बुढ़वा नहि तऽ मेरे ओ घरमे देखी हाय रे बाप गजुलुम भए गेलै गो हे गो बाप ए की बोल हाय घरमे कथी गुजुर कर छै एकरा कथी लाग करै छी वएह गप करैत रहियै तऽ बुझै छै ने किछो गो केना करब ई गो हे, ई बुढ़वा चलि तऽ हमरा गेलै। टका दै छौ जुलुम हे, चुप। दै गो चुप न चुप न चुप न चुप न ए चुप न चुप न कते बेमियै छी लोग सुनते बाहर हमरा एहन दशा केना छै ई बुढ़वा की तीनू हे, टका चुप न। नहि जा देबो ए चुप न चुप न चुप न की चुप सब केलिए घरमे की करै छली तोड़ कऽ ए वएह कनिया कुछो कहै ए, दियै तऽ तब हमरा एहन सुखा टटा देली दवाई दारू नहि करै छी नहि खाय लए दै हल्ला करै छी, लोग छी सुनतै। नीक नीक हल्ला जबड़ा करै छी, ए नीक नीक सामान आ रह, घर जाइ मे कऽ दै छी आ घिनहा मिनहा हमरा दै छी दुआर पर लोग सुनते नहि ए तोरा अरे बौआ रे राम खेलना के सब करै छी चुप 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 नहि गौ बाबू गौ जुलुम खा चुप, देली तू गौ चुप, चुप, देखी चुप, चुप। हे हल्ला नहि रहन रहन आबै चुप हे रहन आबै छौ दुआर पर की सब केली दुनू टा अना के मनुष्य के लय की केलिए कथी छलै घर मे कथी चले उ कथी मुँह कान माथे लगल छौ तोरा हे मुंह कानो नहि छै लगल बलो से बल जे मन पर गौ बा गौ भरि खाली बिष्टी लगल छै गौ मुंह भंग देबो गौ बाबू सब इज्जत तो पाती तू चारि गाम में हमर इज्जत गौ बा। तू नहि बुझै छी नहि जा देबो ओना सुन न कहै छौ ए तू बुझै छी ने किछो बुझै छी ने किछो ए। बहुत बेइज्जत करै छी हमरा बेजत ए तोरी के ए ए, घर के बात, घर में रहतै फदका करे कोनो घर गप में करैत रहियै तऽ सुना तोरा दे। की भेलो कथी लए बात गप नहि करै बुझै छी? छी हम छलियै ने गप करे वाला गप करे वाला के छोड़ जा हम रहियै ने लोग सुनते द्वार आइ पर की तोरा कहते बेइज्जत करा है, देबो। तोरी के नहि तऽ लोग सुनते की नहि। ओए कहते बुढ़िया ए, कथी देखलै कथी आगि देखली कुछो कथी करली घर में तू खेला तऽ बेइज्जत करे करे लो बेइज्जत करे कथी लागल करे छी। दूटा घर में? की करली आ केहन करली इहो ने किछो ससुर बुझै जे भरि छै। नहि जेतै पिठार लगल छै दुनू टा चुमा चाटी है, करै छली चुमा बजा चाटी बजा रे, करै छली की करै चुमा छली? चाटी रे। बुढ़िया चुप न ल सुन तऽ की घर के कहतौ बात घर राखते से नहि होइ छै कथी लए हम छियै ने घर बेइज्जत करी हमरा ए जा मन पर से आबै छी हम मरि गेल छियै देखा ने तू सत्कार की नहि। ए लोग सुनतो की कहतो कहते बुढ़वा के बुढ़िया नहि छै बात तोरा जा से जा विचार भेला से हमर घर चलि गेलो सब फटा ए बुढ़िया तऽ चुप न हैं? घर के इज्जत घरे रहि गेलै तऽ बरस बर हल्ला करै देखना छै नहि छै कहियो इज्जत अथी तऽ करे की नहि। करे लागल छी गौ बाबू ए। अरे बौआ छी राम हे, चुप ना खेलना रे मारबो मुंह मुंह भांगि देबो तोरा हम गौ जुलुम खा देलकौ ए, चुप ना। गौ डाका पड़ि गेलो गौ घर में जे जाइ छलियै आठ जाम घुरि गेलै की भेल कथी बुढ़वा गौ घर में बड़ा ए, हानि बेटा के नहीं, की कथी लए बुढ़वा के हरान करै छै? घर में कथी भेल कथी लए चिड़ै छी जुलुम छोड़ खा ने गेलौ। घर में की भेलौ कहै छी काहे ना जुलुम भए गेलो छोड़ न दै बुढ़वा के। गौ दुनू टा रहो घर में के दुनू टा रे तऽ घर छियै बाबुए के घर बनायल हाथ छै तऽ नहि जेतै नहि रहबै घर में जा मन हे ओकरा समझा ने रे छोड़ा ने रे। दोसर घर कथी गे गौ कहल नहि जाइ छौ गौ बाप नहि कहल जाइ छौ तऽ नहि कही ने हटा ने गौ दुनू टा चुमा चाटी लै छलौ दुनू टा बजरम बजरा करै हे छलौ नहि रे की कहतो बात रे बात नहि बुझै छी तू रे चलिए कनिया ने ई चश्मा रखा तऽ ओने तब चलही ने राखि धर ने तऽ। सबटा है। केलको नहि हे, केलको अपने रहै छै घर में तऽ जे जे मन फुर्तो से रुक रुक रे नहि किछो केलियो रे अरे अरे नहि किछो केलियो रे केहन भेला ने नीक हँ करता भेला भेला ना नहि तो तोरा दिमाग की छै खराब करी छै हँ दुनू टा के बियाह करा दिमाग खराब करी छै नहि मारी रे नहि मारी रे नहि मारी आ मिर्गी उठ गेल छै हमरा नहि मारी रे नहि मारी रे नहि मारी रे रे सुन रे सुन सुन रे ना हमहूँ मारबै बुढ़बो के हमहूँ मारै छी सीताराम सीताराम फोन केलिए अरे बुआ नहीं मार, अरे बुआ, अरे अरे बुआ, अरे अरे टांग टूटल ले, टांग टूटल ले। टांग टूटल सबटा आलू के गुदा खा खा, आलू के गुदा खा खा। टांग टूटल ले। मरिए दे। सबटा आलू के गुदा तू गछौल के हम मर दे ना, मर दे। छौका हम। ए मर दे ना, मर दे ना। दे दे एकदम दे। अरे राम रे, राम रे। अरे नहीं मारी कन्या रे। अरे छोड़ा रे रे, और उठा खेला खा के रख देलकै। अरे सुन, सब गुदा खा खा छौका खा खा दुबरा गेलियै। तब एहन दशा हमरा दुनू भाई के, ए तब ए सुन, तब अपना घर में डकैती करै छी। अरे नहीं किछो भेलै रे। अपने घर में तो मुंह ने देखा लाज रही छौ, चल ना। अरे नहीं किछो, सुन, अपने घर में अरे डकैती की बोलू, चुमे चाकरी कन्या भेलै रे, नहीं किछो भेलै रे वैसा नहीं किछो भेलै रे। ये बीसी नहीं भेलै रे। अपने मार दे, मार दे, मार दे, खून यही लगा दे, खून बही लगा दे। वही लगा दही। खून बही करबी, खून बही करबी, खून बही करबी। तब हमरा दुनू भाई के एहन दशा केने छै दुनू भाई के। हैं? मैं आगे खून बही क्या के छोड़ते? अरे डांट पीट गेलो के। अरे हमने कहलियै एहन सुधार हेतौ बुढ़वा के। मारि देतै टेंशने से बाबू सब नहि दिअ। कन्या पान लाबे के लोटा हम द्वार पर जाइ छी। हैया देखी, देखी। अरे डकैतियो करै छल। सुन लिअ ने पहिने हमर गप सुन लिअ ने। डकैतियो करै छल। बुढ़बे छल के, बुढ़बे छल नीक के। मैं आगे बाप रे बाप। अरे देह टूटि गेलो हमरा। घर में गो। डाँट टूटि गेलो गो बाबू। हमरो दशा एहन बिगाड़ि देलकै। गो हमरा छुछे भात पर नून दै छलो बा। सुन लिअ ने। कहियो ने तरुआ के भात बनल दै छलै, हमर कहियो गप ने। के चारि बजे छी। सुन लिअ ने। चारि बजे चारि बजे छी फेर। मरि जा। तोर मुड़िया के देबै, तोरी मुड़िया। क्या देबै जा। फेर दै। मैं आगे। बाप रे बाप गो, घर में अखन नहीं देखतियै तऽ हमरा घर में ई की से की और करतियै। बाप रे, तब दुओ माई के एहन दशा ल दशा बिगाड़ देलकै, हारेटा छै दुनू माई अगे के। तब दिने दिने हम लौटल जाइ छौ, बुढ़वा जवान भेल जाइ छौ गे। सब आगा निका बा। निका फल बुढ़वा खाइ छौ आ सरल पछला हाथ तोरा दै छौ घर में उठिया। सुन लिअ ने। अगो बा। अरे हमर गप सुन लिअ ने। एक गोर लागै छै के सुन बुढ़बे नीक लगलो गे। लिअ ने हमर गप सुन लिअ ने पहिने। जवान भेल कि क्या मार चलतौ, क्या मार चलतौ, क्या मार चलतौ गे। गे म्या, म्या गे। की भेलौ? अरे बुढ़वा तऽ जवान भए गेलो, हम तऽ मरल जाइ छियै। नहि कर बुझली। नहि हम रहबो या म्या। आ भए गेलो हम। हम कतऽ रहबै, हमरो बुढ़वा मारि देतै। छोड़ दे सब बुढ़बे। गप सुन न। बुढ़बे लागे रह बुढ़वा ठीक है। मर गया बुढ़वा, अथी के बुढ़वा। आगा बा, एगो बुढ़वा कहाँ के चंडाल भेलै गो। बाप रे बाप, बुढ़वा तऽ घर में खेला खा हम देलकै। घर द्वार छोड़ के चलि जाइ छियै। ले चल, चल चल दुनू माँ। माई चल जेबै। नहि रहबै या। चल। चल हम चलेबै, तू खैया में आगे। अरे के दा हमर गप सुन लिअ ने। आय आय के दा फेर बजै छी फेर। जो ना, जो ना, जो ना, बुढ़बे बुढ़बे ला जो ना, बुढ़बे ला जो ना, बुढ़बे ला। गप सुन लिअ, सुन लिअ। अरे सुन लिअ। ले जाइ छौ कह झट ना कह। जवाब नहि मन नहि गैया ताकि ले कही। आ कोनो रो ना में। आय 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 ओ बाबू। कथी छै? एगो आय आय ना। ले बाबू, हम नहि ताकबै, आ जाइ छौ। देख लिअ ने। हम नहि देख लिअ देखबै। ने हमरा सोझा। हम नहि देखबै। एके दा पढ़ लिअ ने। एके दा, एके दा पढ़ लिअ ने। एके दा, एके दा। जाइते छौ कुकुर मियाँ, तोहर मुँह नहि एके देखबै। दा, एके दा। एगे करखो से बेसी कारी लगै छौ तोहर मुँह, एखनी भाग। एके दा, एके दा। ओ माँ। बुढ़वा से सही करा रहली सबटा संपत्ति के मालिक तू तऽ संपत्ति ले, इज्जत से बढ़ि कऽ संपत्ति नहि छै, इज्जते नहि छै तऽ संपत्ति के भाग तू। अगर कुछो नहीं तू राख, केलिए। तू राख बुढ़वा रह, तुहे रह आ संपत्ति रह। कुछो नहीं कर लिया। जेठना इज्जत नहि छै ओठना संपत्ति के ले।